लड़ाई भइए रहल है। सुनै तऽ छी, देखै छी कते हल्ला होइया से देखियौ। बाप रे बाप, देखियौ देखियौ, देखै छियै। हाँ। बाबू बैठू। पहिले पहिले लड़े लेना, लड़े लेना, कपार फोड़। बैठू। अहाँ सब तऽ अपने मे करै छियै फुला कऽ चल, ताहिमे की हाथ लाठी सब। बैसियो बैसियो सरकार। बाप रे बाप। जल्दी सन कनि फैसला कऽ दियौ, अहें कऽ दियौ। कनि पानि मनबै। पानि दही ने लाके मुँह देखै छी, बस समझा देलहक ने? अरे सबटा समझा देने छी। पूरा बित्ता बित्ता के बंटवा दिहक। ई पानी नहीं पीते हैं। तऽ कोन पानि पियै छियै? बिस्लरी वाला पानी पीते हैं। बिसलारी वाला? हाँ। हम सब इएह पानी पियै छी, कले के पानी हम यौ, सब हम सब कले के पानि पियै छियै। बिसलेरी के पानी खोजे। बाप रे यौ बाप। अमीन जी, यौ अहाँ यौ, बँटवारा अहाँ करै लए एलियै कि बँटवारा बिसलरी करै के लए पानी एलियै पियै कि लए? पानि अहाँ बिसलरी खोजै लए एलहुँ हँ? तो ई पानी हमरा सबके पचेगा हैं? हे भगवान, संस्कार नहीं है देने के। इंडा वाला है, दू इंडा वाला। एने सुन। की? एने सुन, एना कर, तू जो जो आनि दी एगो बिसलरी के बोतले आनि दी, जो जो दुकान ई से। अमीन है कि कथी है कर बिसराई के क्या पानी? बोले हैं आप? अब क्या बोले? अमीन नहीं दाती है, हैं? सरकार, अहाँ बैठी बैठियौ, वहाँ हम की मंगवा बोले क्या? मंगवा दै छी। भगवान, तऽ बित्ता बित्ता के लेबही आ पानि एगो बोतल नहि आनि सकै छी? जो। जाइ छियै, जाइ छियै। टका किया दै छह तऽ एला हम बिसराई पियै ला। आब कर, आब करू जल्दी से जल्दी। जल्दी। हमको थोड़ा अथी चाहिए। कथी? ई परवल के सब्जी थोड़ा चाहिए। बाप रे, यौ केहन छी अहाँ? तीमने चिखैला एलहुँ हँ? आँय, हम कहलहुँ जमीनके जल्दी सन बँटवारा कऽ दियौ, दुनू भायके दू दिस कऽ दियौ। आँय, एहि दुआरे परोड़ के तीमन चिखैला जाइ छी आ एहि दुआरे कहलहुँ, एनाहिते दारू एक पौआ पी गेलियै, मोन तऽ बड़ी अथी होइया। ए उठा के लऽ एलहुँ। नहि तऽ सरिये लेलहुँ तऽ। रे बौआ, मत सुन। की बात? दूगो फाड़ा देना ने परवल के। परोड़ के फाड़ा? हाँ। कच्चा? नो, सब्जी जे बोलल है तू। तोरी बा, की करबै यौ? दारू पी लेलियै ने एक बोतल में के। की कहै छै? की कहियो, भोरे भोरे दारू पी मोन चटर पटर के रहल छौ। ओ तेरे तरकारी दऽ दियौ तऽ आइयो। हाँ। तरकारिए चीखे ला एलियै हन अहाँ सबके। चीखे ला मोन चटर पटर करै छै ने। है, की भेलै, की भेलै? अहाँ निकालू नहि यौ। हैया देखै छियै। खाता नंबर अहाँ निकालू 64। हाँ। आ खेसरा नंबर 364 निकालू जल्दी से। हल्ला बाबू दह। ई की करते रे? पूछा ना की करता। मरबै। बुक करके उठा के लऽ यौ एला। अहाँ मंगेलियै? हाँ यौ। हौ, की की करबै अहाँ यौ? दारू ओनाहिते के पी लेलियै ने। हाँ। मोन चटर पटर करै छै। अहाँ एहिके मतलब दारू पी के अहाँ और की? हौ, अन्ना दिमाग काम करता है। लिया लिया लिया, जे करब से लिया लिया जल्दी सन। हमरा एने काज करू, जल्दी सन फैसला करियौ जे। केहन बनेने छियै यौ? खेबै यौ। बड़ी टॉप बनेने ये। की कहलियै? बड़ी टॉप बनेने ये, खाय में मजा नीक है बना। हाँ हाँ, चलू, के बनेने ये यौ? हम ही बनेली सब्जी। ए बाप रे बाप, बड़ी एकदम टॉप बनबै छी। ए, टॉप पे ध्यान कम दिया, खाए पे ध्यान दिया आ जल्दी जमीन नापू खाए ले। एगो खिल्ली पान नेने आउ। बाय। यौ जमीन अखन नापे एलियन कि पान अखन तऽ खाए ला कोनो एलियन? कामो नहि केलहुँ अहाँ, तुरते तुरते अहाँ छन छन भाइ लोकके भुकेबे करै छियै। अहाँके हम की कहने छलहुँ? गप करै छलियै तऽ की कहने छलहुँ? सब चीजके व्यवस्था राखऽ पड़त। अरे एने फी तो बढ़ाइयौ आगे, तकर बादे ने कोनो। नहि नहि, हम सब चीज खा पी लेब तबे हम किछु कऽ सकै छी। है कथी छै? कथी अहाँके जे फीता भिरैयौ, पेट में खर ले आ सिंग में तेल यौ, हैं? अच्छा अच्छा, अहाँ जोर बढ़िया हमरा बुझै छी यौ। नहि यौ सरकार, हे देखियौ ओना कथी लए अहाँ पी गेलियै? छोट छोट बात खातिर कथी लए? नहीं, नीक होए बुढ़बा के, अपने के बंटवारा करे तरह तऽ नहीं होते रहे, अमीन के बोला आयल के। अम्मे आयल छला, अम्मे आयल छला। है बटकी, एकरा फुकाउ। राधू के देना। से के जूठा खा धोबे नहीं करिए। क्या बोल है? जूठा धोइ छी हम। आपको ढूंढे पड़ेगा। कथी? आपको से से बेसी कोर्ट में है। छोड़ू ना, ये ने ये ने अम्हर आउ ना। की कहू? अहाँ जल्दी से फीता बढ़ाउ। ठीक बढ़ाउ। बा, कथी? पहिले हमर मेंटेनेंस करू। कथी? पान नहीं ने आओ पहिले। भाई, आब जब तक पान नहीं आनि के देते तब तक ये आगे बढ़ेबे नहीं करते। जाए की ताकत मुँह है? पानी क्या हुआ? एक खिली पान। अहाँ कहिए ई पानी नहीं ये पीबै। पानी पी रहे हैं क्या, बुझ रहे हैं? लो। डिक्शनरी वाला पानी चाहिए। तऽ कतऽ से ला के दू हम? हमर घर वाला गेले लाबेला। वो कान नहीं है, लाइए थोड़ा हाथ। ए अभी हिनकर औकात से चलै छी की? तो काका का ठीक से काम हुआ तब ना आए हैं। बुलाया लिया लिया बिसलरी पानी पी लिया पी लिया। है चुस्ता ये झूठा करके हमको दे रहा है। जा क्या बुझ रहे हैं आप? यार तू पहले बाइक क्या हुआ? जल्दी लाइए तीसरा पानी। हाँ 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 ले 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 ले। क्या चुस्ता हमको भाई झूठा पानी दे रहा है। हैं? औकात नहीं है अपना अपना कीन के पीजिएगा। हमरा वाला में पीजिए। अमीन साहब दौड़ते दौड़ते ले तो प्यास लग गेलै। पी न पानि रो पानि ला। झूठा पानी करके दे दिया। झूठा नहीं भेलै, झूठा झूठा नहीं भेलै हन अमीन साहब, अच्छा पानी है। आप तो हमको चकरा खराब कर दिए। नहीं चेक बढ़िया पानी है, चेक के लिए साहब बढ़िया बाबूजी पानी। ई कथी करै छथि? एत आलखिन बंटवारा करै ला के त खाइ ला आलखिन से कहत है बेसी बाजब ना पड़ल बाजब ज्यादा फुक्का लाई क्या से खा लिए बोल रहा है। तुरंत बिसरा पानी पी लेलका, तुरंत परोड़ के तरकारी खा लेलका। यो यो सरकार जल्दी से फाइल में जल्दी खाता नंबर 64 पान पान लेके कहाँ आया? अरे पान देबे उधर छोड़, अब जाइए थोड़ा खुट्टी लेके आइएगा। भाई कौन खुट्टी लके आओ? जगह नहीं जैसे ना लिएगा। ठीक है ठीक है, यहाँ जल्दी से खेसरा नंबर खाता नंबर निकालू निकालू। यो हाँ। जल्दी से देखियो ना, जल्दी से बंटवारा करियो ना। दे मनसा सुन दमन हाँ। सुन, बंटवारा में दुनू घर लेबे के अपना, बुझली ना? चिंता नहीं कर, धूर धूर के लऽ लेबै दुनू घर। हाँ हाँ जते हमरा हिस्सा पर सब लऽ लिखवा लेबै। हाँ। चिंता नहीं कर। से थोड़ा इधर आइए ना, आइए ना, बैसिए ना, बैसे बैसे नहीं पर आप तो बड़ी सुंदर लगती है। हम वो साली जिया देखिए था सुंदर। क्या बोल रहे भैंसुर होके? क्या बोल, हम तो सही बोल रहे हैं, हम नहीं सुंदर लगते हैं, आप तो बड़ी टॉप लगते हैं। हम वो साली जिया नहीं थे तो हमारा देखने आपके लेके हमको मन लग जाते, थोड़ा गप कर ले। यौ अहाँ तो एक नंबर के लबड़ा लुच्चा लगै छी। क्या क्या हम लबड़ा लुच्चा है? ई सब कहीं बाजल जाय भाबू लकी? अब देखने में सुंदर लगता है, हमरो साले नहीं थे सुंदर छै सकी, हमरा नहीं है घर वाला। तो बतिया लिए तो क्या हो गया? खा बतियाला से की होय है? हैं? लिया पान लिया। है अहाँ की कर छी? हटू हट बिरथान बने इधर हटू ना। किया भगाते हैं? थोड़ा गप्पे कर लिए ना बताए हैं तो गप कीजिएगा हमसे, इनसे गप कीजिएगा। हां लीजिए पान पकड़िए। यो सरकार यो हाँ अहाँ के रसगुल्ला पेंटोबा जे खेबा के या उ अहाँ के होटल में हम खुआ दी। पहले जमीन नापि दी, जमीन बंटवारा क दियो अहाँ, तकर बाद अहाँ सब 1.5 किलो लगा दुनू पार्टी के। किलो हाँ। ए कथी ले 1.5 किलो यो रसगुल्ला? ए हमरा बेटी के बियाह केलो जे रसगुल्ला लेबे। हां बना के खुआबे रे। लेकिन का रसगुल्ला विवाह में है किछ रहे। ये जाहे से जाय दही, पहले जमीन बंटवारा क ले तकर बाद अपन हाथ झंझट। हां कुटमार में एले हन की हरा के देहक की बाजे छी यो? कुटमार नहीं भेले यो। अमीर साहब तो भगवान जे तो माने खाता खेसरा नहीं निकालू जल्दी से। या निकाले निकालू जल्दी से, जल्दी निकालू। देखियो हां खाता नंबर 64 आ खेसरा नंबर अहाँ के भ गेल 364। ये निकाल है यो फाटल छै त तै से की छै? ए त काम सब हंसने छै त खासा खेसरा ने फाट गेल हो। एकरा पिनकाबै छी कथी ले पिनकाबै? कतो फाटल तत थूक लगा के छै। कन्या गए छी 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 ई केहन के लऽ एलै जमीन केहन है? है चुप केहन है? हम खराब है क्या? जतबे खाए पिया के भूख जतबे थूक लगबे के। खराब नहीं छी अहाँ, अहाँ जल्दी से काम हो जात बजे फोन पर फोन करे छी अगर व्यक्ति हमरा कर ए तो फ्री में कर रहे हैं, फ्री में कर रहे हैं। पैसा नहीं लेबै, पैसा नहीं लेबै जे कहै छी केना ला तू सब अखन जखनी से आले तखनी से पेरते हैं लोग के आ तै में रुआ के धगे फीका लाओ लाओ। अहाँ दुनू अथी करे खुटा गाड़ो अहाँ देखे पर हो। अच्छा कतो से कतो ए तू कसे हाथ भेज तेरे तेरे हाथ ना पकड़ो पकड़ो। हमरा घर वाले क्या दिलियो? कथी फीता दे देगा? सब चीज हम ही करेंगे हैं? हम सब थिए फीता पकड़ेला। आ खुटा गाड़िएगा की भ गेलै? लाओ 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 नहीं चाहे छी बंटवारा हो जमीन धरिया तो आप क्या धरिया हट के भैया धरिया। ए त हम सब की करबै यो? मर्द की करते? खुट्टा गाड़िएगा जब तक निशान पड़ेगा तब तो लान रो खुटरी लान रो। आइए ओए कोन में जाइए ना। अच्छा लेबै मत की देता है संस्कार नहीं है। हमरा घर वाले के संस्कार अहाँ के संस्कार बोले के। के चाहता है क्या तरफ हो जाता है कि दोनों तरफ से आदमी धरेगा। तऽ धरिए के रहल छियै। तऽ मोटकी मोटकी किया कहै छै अहाँके दाना खाइए? तो संस्कार रहता बोल सकते हैं किछो। यो छोड़ू छोड़ू उ सब कपाटा। अहाँ एम्हर देखियौ देखियौ ई हमर सीमा भेलै बुझलियै? हाँ। ई एतै तक सीमा है हमर। अतै तक? हाँ एतै तक है। उम्हर देख लियौ। हमरा गुस्सा के खुट्टा सामने। हाँ खुट्टा धरू खुट्टा। हाँ ये है। ए सीधा करा सीधा। ए, सीधा सीधा है। करा सीधा। सीधा है, ए, बोल सीधा रहे, करा। बोल रहे, सीधा सीधा करा। हल्ला क्या ए कर रहे बाबू टेढ़ नहीं होइके चाही। अरे नहीं टेढ़ हेतै एखन। सीधा करू। हैं? हमर का भेलै? ए, तो क्या बोली? अहाँ घुसकौ काची एक नंबर जाने नहीं छी हम। कथी सीधा करा। घुसकौ? ए, कथी है, कथी है रे? कथी सीधा सीधा करा? करा फीता। ए सीधा करू। ए, सीधा है यो। जगह है, तेरा जगह पू। हमारा ये ना फीता। हाँ। करिए इसको। हाँ, यहाँ पर काट दे। ये है। पर तू जमीन में जाना हो हमरा में से हट करा। सुना? कर लीजिए ना अपने मेरा घर खुला खचा। ए तो करेंगे नहीं हमारा जमीन में आएगा वो काट देंगे हम। तोरा छोड़ देबो। देखा जी लड़ी दुनू के छोड़ देबो तीनू के। 30 फीट। हाँ। अच्छा 30 कतऽ भेलै? करिए? हाँ। 15 15 कऽ दियौ। 15 हटाउ। 15। हाँ चौड़ाई नाप लियै। या नापै छी। हाँ रुपैया ज्यादा दऽ देब हमरा में दऽ दियौ ना। 5 फीट। हम ज्यादा भुक्कल है पैसा के से ज्यादा दे देंगे अपने। हैं? सुनि जेतै सुनि। जा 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 अहाँ करू ना यौ 15 15 फीट करू ना जल्दी सन हटाउ ना। यो अमीन साहब एम्हर आउ। हाँ क्या हुआ? एम्हर आउ। अहाँ एम्हर आउ। कहली हन हाँ। कि हमरा में ज्यादा हिस्सा लिख देबै हम अहाँके 1000 रुपया दब बढ़ा के। आप तरफ नक्शा में बता रहे गजब मजर हुआ है बुक के। हैं? गजब मजर हुआ है आप में। गजर मजर हुआ? हाँ, कथी सरकार गजर मजर हुआ? कथी गजर मजर हुआ? कथी के कहता है? सरकार वाला जमीन आप रख सकते हैं। ए, ए, सरकार के है, हमर है घर बाबा के। सरकारी जमीन? अभी बाबू सुनलियै? ई की बजे है ये उल्टा सीधा? है अहाँ देखलियै ना कहै छै सरकारी है। हाँ। हमरा आप कागज में बता रहे हैं। ए, हमर दादा परदादा पर रहल है। जमीन है झुट्टा के आबै छी। ई तऽ बुझाइ उंघाइले में है चलल जमीन के नाम वाला ही। सरकारी तऽ सही में है कर लेकिन कब्जा केने छियै बहुत साल पहिले बुझलियै? ई वाला केना हेतै अपना कब्जा में केना हेतै सरकारी कब्जा में इएह दुआरे होगा। पैसा दीजिए पहले। पैसा? हाँ। कितने खर्चा? कम से कम 5000 रुपया लगेगा। 5000? हाँ ठीक है। दोनों पार्टी के लगी। दिया दै छी दिया दै छी। की भेलै बाबू? रही एम्हरा। बाबू एम्हरा के हो? दुनू भाई एम्हरा। हाँ ये लिया बोला। कहा लियो? हाँ। से 2.5 2.5 हजार रुपया दुनू भाई के लगतै। अढ़ाई अढ़ाई। बाप के सुतनी आलुआ अढ़ाई कथी के हो? कथी के हम अपना जमीन का पैसा देबै? हाँ। अरे ई सरकारी जमीन है पाछे जे हो कौन से सरकारी है। ठीक है तऽ कहे हम सब के देबा। नहीं देबा हम। एते दिन से सरकारी जमीन में छलिए आहो बाप दादा पुरखा सब याद सरकारी जल्दी जमीन हम- करिए दाम कितना हो जाएंगे। नहीं क्या ये चिल्ला चिल्ली द्वारा रुपया दिया है? दै छी दिया दै दू छी। तोरी 2.5 2.5 हजार रुपया दी अपना कब्जा में चलि जेतौ ई जमीन बुझले? लिखा दै छियौ अमीन बाबू छबे छथुन जल्दी करू अहाँ कागज। कितने है ये? 10000 है पूरे। एते कथरा धऽ देलही देख ले सब लऽ लेतौ। एको बीत नहीं जबक चाही सरकारी जमीन में। एक बीत नहीं जाएगा सही से हम नाप देंगे। सब हमरा में कऽ दियौ। क्या देने में हाथ कपता है क्या? रे दे जमीन ना वाली हो। जगह से करिएगा। कम है ले जाओ। है लिया। ये एक नहीं दियो ना। 2500 है। अलिया फिर दे रहा 300 कम में दे रहा है। अलिया एक में आर एक बार ये अहाँके मोन पहस है की एकरा दै छियै? भाई ये रे कते बार 75 रहिएगा। पैसा नहीं लेने रहिएगा साथ हमरा। ए, अहाँके साथ किया रहत? अहाँके साथ ए किया मुँह रहत? सम्हार के बोलिए। हैं? क्या मुँह ए, सम्हार के बाबू, बोलिए? सम्हार साथ के हाथ के चाट लिया। पैसा दे रहा है तो शांत भऽ जाउ शांत भऽ जाउ। है, आज अमीन आ दूसरा के सबके अब आगे देख बढ़ाउ काज। जहन काज अपने आगे जहन बढ़ाउ, अमीन आगे तो बढ़ाउ। उठा के नहीं लिए। नहीं करू। हाँ जल्दी चलू, आगे नहीं, नहीं, करू ना यौ। चौड़ाई नापू चौड़ाई नापू। चौड़ाई लंबाई सब नापबै। लंबाई तऽ 30 फीट भऽ गेलै। हाँ 30 हो गया। 15 पे खुट्टी गाड़ा 15 कहाँ है 15? कते भेलै कते भेलै हमरे सुनलियै कते भेलै? 15 14 15 यहाँ हाँ। खुट्टी गाड़ा यहाँ खुट्टी गाड़ा। यहाँ कहाँ से होगा? अरे यहाँ गाड़ा ना हटा ना हे, हट। हट हट। कहीं मैं आगे के ना कर जाए है। जा 14 पे नहीं गाड़ देबो 15 पे गाड़। ए, कौन है हल्ला कर रहा है? रैया कपार में काहे जा रहा है कपार सीधे फाड़ देबा। सीधे कपार फाड़ देबा। हल्ला कर रहा है। तो 15 15 पे नहीं 14 पर किया गा रहे हैं। ओए तू बेमानी करबा तो हम नहीं करबा, तू किया यहाँ गाड़ेला सुन लो पे। ए अपना 15 में गाड़। रे बाप गाड़े छी, शांत रहा। रे तू सब साथ रह, 14 15 छोड़, जते पर कहै छथुन अमीन बाबू ओते अपन गाड़ी। आप सब ने गाड़ी हम पकड़ के तब तो गाड़ी है। बताइए बताइए। बता दियो, रुक जाइए, बता दियो। चढ़ चढ़ के इतना अब कर रहा है। पकड़ ही ना रहो ने फिदा। ए पकड़ना कारखाना पकड़े तो। हाँ गारू बता दियो, बता दियो ई सब गाड़ी रहते अपन आगे अहाँ काज बढ़ाओ। उम्र करिए, रुकिए। गाड़िया तो ये बीच में आता है। हाँ ई भेलै ना। हाँ आह, चलू चलू फीता मोरू, चलू हटाओ आगे आगे बढ़ाओ। गरीबो नहीं करे है, चलू आगे करू। अरे गड्ढा वहाँ खुना गड्ढा गेलै खुना ना, गेलै, चलो। गड्ढा खुना गेलै, आगे बढ़ाओ। भऽ गेलै पूरा उतर। ई तो पूरा पश्चिम भऽ गेलै यौ अमीन साहब। हाँ। अब उत्तर दक्षिण नापि दियौ जल्दी से। हो गया, 5-5 हजार रुपया लाइए, हमको काम हो गया। भऽ गेलै। अब दूसरा दी। भऽ गेलै। हाँ हाँ। यौ अखन उत्तर दक्षिण नपेबे नहि केलै तऽ केना भऽ गेलै? अब कल अब न पाएगा। कल न पेतै और क्या? है। ए जे कैसे अभी करू काल के हम मोजा नहीं देब। पैसा लाइए पहले, 5-5 हजार रुपया दूंगा। बुझा बुझल पाँच पाँच काम हजार भेलै ने। और क्या? दऽ दियौ ना। बुझाउ दुनू भाई। आगे जमीनो न ने पहिले एकर घर इहे रहि गेलै यौ। सरकार जल्दी करू। जमीनो ने पहिले घर। बुझा यौ की कर लिए यौ, जमीन के बारे में तो पता ही नहीं चले कि कल केकर कहाँ पता है। चलेगा। कल पता चलता। कल कल चलेगा पता। अयो हम ने कल मदर जाए। पता चला हमरा सबके। तो एक हफ्ता लगता है पूरा फरियाने में, एक हफ्ता से कम नहीं। आइयो एक धुर जमीन बंटवारा करे में यहाँ एक हफ्ता लगा देबै। तो क्या पूछते हैं खेल भैया के टोपी आई नहीं तो अहाँ झगड़ा फंसा के जा रही है, झगड़ा फंसा के फिर घुमा के जाते हैं। पूरा गांव नापेगा, सीमा खोजेंगे कहाँ से सीमा मिल रहा है। मरबै। एक हफ्ता लग जाएगा। घेरारी कालू नापे ला कि पूरा गांव नापे ला? ए, जा क्या पूछते हैं क्या? बुझा सीमा खोजेंगे ना कहाँ से सीमा मिलेगा नंबर सब सीमा। चौपट पर। लाइए जल्दी, हमको लेट हो रहा है, चलना ना जाएगा रोड में रहेंगे तो। अरे कथी आब तू दलता 2500 रुपया। पैसा दीजिए, 5-5 हजार रुपया जल्दी। 5-5 हजार रुपया? हाँ। 5,000 रुपया? बुझा खो। 5,000 रुपया कहाँ से पाँच पाँच हजार रुपया आप कहाँ जे से से लाइए? देलिए ना अब। अरे तोरी बात आप कहाँ से हम सब दुए? तो देने के लिए ना। आइयो 1 हजार तो लै है जमीन नापे के। सही बात। अहाँ 5-5 हजार कथी? नहीं नहीं, हम वो सब न मानते हैं। है हम 1000 वाला नहीं है। हम 1000 वाला नहीं है, 20 को भैंस पूछते हैं आपको, छोड़ के आए हैं। क्या बुझेगा? ई तो भाई मुसीबत में पड़ा देलक, मुसीबत में हेन यार। की कहै छ? की चाहै छी? जमीन बंटवारा कर दियौ। दूर पकड़ के। मुँह की ताकै छी, मुँह की ताकै छी, जल्दी से 5-5 हजार रुपया निकाले जाय जाय। ओ बाबू, निकाली। पता हो नहीं लगले कि हमर जमीन कौन सा है, ओकर जमीन कौन सा है। बाबूजी, बंटवारा होय के बाद न देबै पैसा क्या खमते दे दिए से? हाँ तऽ जाउ ने और लड़ै ले, लड़ै ला जाउ, कहियौ और हमरा जमीन बंटवारा कऽ के दै ला लिए आप। एखन तऽ कुछो नहि लेलक, अखन तऽ थाना पुलिस आयत तब तकर बाद तऽ और केहन जमीन- 20-50 हजार रुपया टानि के चलि जायत। और लड़ू ना अहाँ सब। केहन अमीन के उठा के लऽ गेल तू? हैं कुछो नहीं जानी, दी 5,000 रुपया। पैसा दीजिएगा कि नहीं दीजिएगा? ये ई तऽ पतो नहि चललै जे भैया के कोन जमीन भेलै, अपना सबके कोन भेलै। आ ई पहिने 5,000 रुपया मांगे है के। की करबै, थाना कोर्ट कचहरी तऽ 50,000 लागि जेतै, दऽ दै छियै 5,000 रुपैआ। हमरा तऽ लगै ठकऽ वाला बुझाइया। सही कहै छी। कौन बोलता हम? लिया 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 लिया। ला। लिया, एगो छोड़ा देलक हन हमर बड़का बेटा। रहै छौ ई काली न रहो, ई काली न और जो झगड़ा लड़ाई कर गन और तकर बाद तोरा सबके गर्मी उतरतौ। बड़ पाई के दुनू के गर्मी हौ ना। बुझाए कभी पैसा चलि आबे हाथ में, दुनू हाथे एना के करी। तो करेगा नहीं। हमरा कहि दिया ने घर में। आ जाइ छियै दुनू हाथे लड़ै ला झटम झटा, ताहि कालमे नहि कहै छै किया लड़ै ला जाइ छी? हाँ? ताहि दुआरे लऽ एलै दोसरे के उठा के घर में, जमीन नपते की झगड़ा करते ठकैती। कथी हम सकते हैं क्या? एक दिन में फट जाएगा। ठीक हम है जा रहे हैं। ठके नहि छियै? हाँ, 10,000 रुपया खर्च के लेके जा रहल छी। हम जा रहे हैं। आबिते परेशान कऽ देलक पूरा घर के। जेहो पबनी ला पैसा रखने छली दीपावली आ छठि ला, ओकरा की ओह जेहो पैसा रखने छली पबनी ला, दीपावली ला, छठि ला, जेहो पैसा चलि गेल। आब कतऽ से लेबै पैसा? सएह तऽ सोचै छियै, कतऽ से पाइ लेबै पबनी के? ओह, जेहो पैसा कौड़ी रखने छली दवाइ बीरू करबायब जे कनियाके बीमारी तेमारी होतऽ। एको गो न फिर ये दुनू। ओह जेहो पैसा रखने छली पबनी तिहार ला कि दीपावली छठि करब, सेहो पैसा चलि गेल। कथी ला झगड़ा झगड़ा केली जे अमीर आके पैसा लऽ के ठेल गेल। जेहो पैसा काम कौड़ी ला रखने छली घर दुआर बना बढ़िया से। हे भगवान, जेहो पैसा हम रखने छली कि दीपावली छठि मनायब, सेहो पैसा लऽ के चल गेल अमीर। कथी ला झगड़ा केले जमीन खातिर, एला लऽ के चल गेलै सब पैसा। ओह, जेहो काम काज कऽ के 2 गो रुपैआ जोगा के रखने छली कि घर दुआर बढ़िया से बनायब, आ सेहो ठकि के लऽ गेल अमीनवा। हाँ, और मंगा दिया 2-4 गो अमीन के। हाँ, नहीं तो एना होय हो तो चल कोर्ट का कचहरी से फरिया ले चल बे। ए, चल बे रे, मुंह में बका हरण भगलो, हरण भगलो। और जो ना लड़ाई कर देना थाना पुलिस एतौ 40-50 हजार रुपया टाइम के जेतौ तो मन खुश हेतौ, जते रहतौ दुनू के पाई के गर्मी सबटा उतरि जेतौ। बाप रे बाप, सभक लोग के देखलू लेकिन एहन लोग सबके नहीं देखलू। सबके सबके देखलहुँ लेकिन एहन लोग सबके नहीं देखलहुँ। हम अखन जिंदे छलहुँ, हम कहलियै जब मरब मरब तब तक आगा सबके जमीन जथा बुझक तऽ। आँय, एखन हम अखन बाप भऽ कऽ जिंदे छलहुँ, अखन हम अछैत जिंदे छलहुँ, अगर सबके बाप भऽ कऽ आ कहलियै कि अखन हम जिंदा छलहुँ, हम कहलियै कि अपने से बाँटि चुटि के आधा आधी कऽ देबै, आ से कहलकै दुनू ए नहि हम अमीन से बंटवारा करायब। लेलकौ ना 5-5 हजार रुपैआ ठकि के लगलौ ना, लगलौ ना रौ 15,000 रुपैआ। अब मन ठंडेलौ, बाप रे बाप, जे बड हद करे जाइ जाइ छै, तू सब हद करे जाइ छै। कखनो खेती में लड़ि आबै छै, कखनो अंगना में लड़ि लै छै, छोट छोट बात खातिर। अगर जे आपसे में दुनू भाय अथी सुझाव कऽ लेती तऽ एना तऽ नहि होइतौ, पैसा तऽ ठकि के नहि जैतौ अमीन। बाबू, बाबू, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै। आइ के बाद नहि लड़ाई झगड़ा करबै। बाबूजी, आइ के बाद अरे ऐसा भाई। गलती नहीं करबै, अब दोनों दियादनी मिलजुल के रहबै ना बहिन। हाँ बाबूजी। अरे बाबू। भैया। हमर बहिन है ई, हम एकरा से अब कहियो नहीं झगड़ा करब, कहियो नहीं। अब दुनू आदमी मिलजुल के रहब, दिवाली छठ सबटा मिलजुल के मनाब, पूरा सही बात। परिवार अच्छा से मनाब। की? अरे सुन ना, दीपावली में सब चीज सब हम ही ला देबो खरीद के, ठीक है ना, आ सब गोरा मिलजुल के आ, पटाखा दीपावली में जलाब, है ना? साड़ी कीन के हम मिला दे बाजार से। लिया देबै। ई सुनू ना ये, आ ई दुनू दियादनी ना मॉल में जाइ छै साड़ी ला 5000 वाला, आ पेन के आ दिवाली में नचबे। दुनू भाई, दुनू भाई चल ना, दुनू भाई चलो मार्केट में, आ कपड़ा खरीदा, बाबुओ के धोती कुर्ता खरीद देबै। बुझियौ कते मेल फेर मिलाप। कहै छै बुझियौ। देख कते नीक लागि रहल छै, दुनू भैयारी मिल लेला कते नीक लागैया, दुनू दियादनी एने मिल लेलकै कते नीक लागैया। एनाहिते हम चाहै छी मेल मिलाप से जते रहबा ओते नीक रहै। अरे झाड़ू के तिली बिखरि जाइ है तो ओकरा कोनो कीमत नहीं रहै है, आ उएह झाड़ू के तिली के एक हफ्ता के एक ठन कऽ कऽ बान्हि के बेचै है तऽ देखै छी कते कते रुपैआ में बिकाइ है। तऽ नहि तऽ जते मिल मिल के रहबा तते बढ़िआँ रहतऽ, आ एना झगड़ा लड़ाइ कऽ कऽ रहबा तऽ विनाश के पहरा लिखा जेतऽ घर में, विनाश के पहरा कहियो तरक्की नहि कऽ पेबा तू सब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, जेनाहिते ई दुनू भाय भैयारी आपस में मिल गेल तेनाहिते अहूँ सब मिल जाओ आ हंसी खुशी से रहू, एना नहि झगड़ा झाँटी करू। अरे झगड़ा झाँटी केलासँ की हैत, कुछ हैत? आइ अहाँ झगड़ा झाँटी कऽ लेबै, कहबै जमीन बँटवारा कऽ दै लए, अमीन ओन्नेसँ आयत आ सोझे अहाँके 10,000 15,000 रुपैआ ठकि के चलि जायत, आ कोनो फैसला नहि करत और झगड़े उलझा के चलि जायत। पुलिस दरोगा आयत की करत, रुपैआ और कनी काल के लिए अहाँके बंद कऽ देत, कनी काल के लिए ओकरा बंद कऽ देतै, और कुछो नहि हेतै, बादमे जाके छोड़ि देत।